कनी गेल रहिए चौरी आ कहलिए जे खेती बाड़ी जाइ छै देख लै ला आ देख कहलिए हमर जे दुनू पुतहु छै से एक रत्ती ने अथी करै छै। लेकिन आब की करिए, छोटकी मौगी जैले हम तिल बिखनी से तऽ एक रत्ती ने हमर बात सुनै छै आ बड़की तऽ छै जे कनी हमरा बातमे रहै छै। लेकिन आइ जाकऽ जे छै से हमर सम्पत्ति हक हिस्सा हमर जते छै सबटा तऽ ओकरे हम देबै आ ई हमरा बातमे नहि रहतै तऽ ई धछियाके जे छै से हम आइ होय काल्हि होय नहि हेतै तऽ अपना बेटासँ जे छै से जिन्दगिएसँ एकरा हम समाप्त कऽ देबै। की करबै, हमरा ई जान पर चढ़ि गेल हन धछिया। आ लोक सब मौगी सब धछिया सब टटीबा टुनकीबा सब सब कहतै ये ललमुनिया केहन छियै, अहाँ पुतहुके दू रंग करै छै। लेकिन मौगी मुनसा सब आबौ ने आ हमरा अङ्गनामे आबि कऽ देखो जे कोन किरदानी करै छै। की करबै, भगवानो हमरे दुख देना छै। एकटा के पुतहु बड़ी सुन्दर लागै छै, एकेटा पुतहु नीक लागै छै। हम तऽ सोहेबे ने करै छियै, दू दूटा तीन तीनटा धिया पुता देलकै भगवान, लेकिन तीनू टाइम से एकोटा नहि रहलै। कतनो राज काज करै छियै, कतनो किछो करै छियै तऽ हमरा ना कोनो अथिए नहि रहै छै। अगने बाहरबै आ की फदरै छियै डाइन मौगी जकाँ? आँय, ककरा कहै छियै डाइन? अपने तऽ नहि बच्चा के खा जाइ छियै, डाइन जकाँ फदरै छियै। हम नहि खाइ छियै बच्चा के, तूहे खाइ छी दुनू सास पुतहु मिल कऽ। गै माय, देखियौ हमरा आब जस तोरा एकर नजर लागि गेल छै हमरा पर, नजर की गुजर करबै? के झाड़ू लगेनाइ छोड़ू आ पानि के काढ़ा बना के हमरा दियौ पियै लए जल्दी। कथी कहली? पानि के काढ़ा बना के देबो पियै लए? हां, काढ़ा बना दियौ, हमरा कॉफियो बना देबै। नौकर में राखि देना छै ने ठना, तोरा दुनू सास पुतहु के जे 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 कहबी से से देबो हम। हटो ना हजूर पर। त नौकर नै छियै त कथी छियै? मलकिनी छियै, मलकिनी हम छियै, हम राज करबै ना मलकिनी। सास जे हेता चढ़ा के राखना छौ, हमरा ना दुख दै छै। केहन पुतरी छै, बच्चा कहै छै बच्चा के खा जाइ छै। कहि नै सकै छी, कहि नै सकै छी त किया नै करिया बच्चा। हमरा देखियौ त भगवान जना देलकै धरती पर तैना खेलै छै, तैना तोरा त छौ। की करब, भगवान तोरे दिशा ताकनो छौ, हमरा से नहि ताकनो छौ। भगवान तोरो दिशन ताकै छौ, लेकिन कुलक्षणी तू छी, खा जाइ छी धिया पुता के। कहि नै सकै छी त झाड़ियो झाड़ू मारबो। झाड़ू झाड़ू मारै छै, हमरा झाड़ू झाड़ू मारबी? हां, की भए गेलै? नहि रहलै त की भए गेलै? फेर हेतै एक दिन हमरो भगवान हेतै। गे मैया, एना दैत रहतौ भगवान आ एना तू खाइत रहबी। भात रोटी जे खाइ लए भेटै नहि छौ, जे बच्चे के खाइने जाइ छी पैदा करि करि कऽ। तोरा सास चढ़ा के तोरा अथी पकड़ा के देना छौ ना। सास किया ना मानतै? सास हमरा देखै छी नीक नीक चीज दै छै खाइ लए, कहै छै कि कनिया पलंग पर से धरती पर नहि उतरब, बुझलियै? तोहर बाप टका गन्ना रह, हमर बाप ओहिना विदा कए देलकै ने, ताहि दुआरे हम मन पर हमर बाप एको टका नहि देलकै य, ओहिने फ्री में बियाह कर के लाबलकै। हमरा से लाग ने चलि जात रहठना से। कहिया चलि जात? हमरा टेंशन भेल। चलू हमरा पानि गरम कर के दियौ, पानि गरम झरकाइयो दो पानि गरम के। छमक के जे झाड़ू फेकै छियै से नहि चलत, आबै छै त बुढ़िया के चलै छै घर में, हमर चलै छै। ए झाड़ू से झाँटबै नीक से। कथी झाड़ रहल छै? कथी चाहिए थी हमरा से लड़े छै ना? कथी छै तोरा मोन होइया कि जे तोड़ करे छै। हम नै सोचै छी अहाँ कखनो जे छै से ई लोटफर ई 2 दिन एला ने भेल, 4 दिन एला ने भेल आ से जाके जे छै से अथी कैलक हन। आइ बड़की पुतहु हमर सबटा घर के काम करैत करैत ई पैसा अथी रहै छै। सुनू ना। हां कनिया बोलू ने। कहलू कनी पानि गरम कर के काढ़ा नहि बनै छै से बना के दियौ त की कहै छै? माथा दुखाइ छलै माथा। हां, भीख दे के आबि देबो। की बजली तू गे? आगे भीख मंगा के बेटी, जब तोरा बड़की दियादनी छौ आ जब मंगलकौ जे एक चूर पानी गरम कऽ के दिया, कनी तुलसी दऽ के कनी काढ़ा बना के देले त किया ने देली के बाप तोहर जे छै से एतऽ अथी बन मलकिनी बना के दो। हमरा एतना कथी नौकर बना के राखना छै अहाँ दुनू सास पुतहु? जे जे कहबै से हम टाइम पर देब। हां, हमरा टाइम पर ना देबी त कथी देबी? हां कहत अच्छा भड़कै छी हमरा से लड़ै ने गे। अहाँ कोना से आबै छै 10टा बात कहै छै, ई कोना से आबै छै 10टा बात कहै छै। कथी छै हमर घर में? पहिले सुनू ना, जेने करनी तेहने ने भरनी। तू हमरा पर बाजमे, हमरा पर बाजना त सीधा जे छै से मुंह के तोड़ के हाथ के दो देबो। ई टोले टोला बौआबैया तब लोग सब सिखबैया, एकरा कान भरैया, हमरा टाइम पर खाय ले नै दैया, अहाँ के एक सौ गार दैत रहैया। बड़की पुतहु के एते बरस भ गेलै एला से त जे छै से दूरो के मुंह ने देखलक। आई अंगने अंगने बोलै छै। तू अंगने अंगने भेल बोलै छी तू जे छै से भरि गांव के नानी बनले हन, तोड़ देबो गत्तर गत्तर। गाम पर का लोग सब पूछाउ जे हां कतो हम भूलै छी ककरो से बैठबो करै छी। ओइ टोल के नै या बुढ़बा एकटा, तकरा से की जाना कथी कथी जंतर मंतर करैत रहैया। मरते मरते मरिए देबो खबर जे हमरा ओकर नाम लेली त हमरा हमरा हाथ उठे छै, हमरा हम झाड़ू गाल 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 कथी छै देखै छियै केना करै छै। हां, तोड़ के राखि देबो। ई जंतर मंतर करऽ लगले। हां, जंतर मंतर अपने दुनू सास पुतहु अटकना के फसला करैत रहै। नाम लगबै कोई बगल में सुनलकै देखलकै ई गेल रहे एकरा धिया पुता नहि रहै छै ने मरि जाइ छै ने वएह खातिर हम अहाँके चेता दै छी जंतर मंतर लै लए गेल रहे। बाप रे गई बाप के समाद दही आ तू जे छै से नैहरा चलि जो एतऽ रह मे नैहरा चलि जेबै ना दुनू सास पुतोह राज करब बैठना। तोहर वाला परोस जे छै से हमरा बड़कियो पुतोह के लागि जायत हमर पोता पोती य भऽ सकैया जे छै से तोहर वाला छाप होया तऽ ओकरो तोरे वाला गति होतै ताहि दुआरे चलि जो। इएह एकटा बात कहू तऽ दियादनी तऽ दियादनी बुझै छै हम आन कोइ छै कह सास भए के एकटा अथी जन नहि करै छै एकटा आँखि नहि करै छै नहि हमरा ओकरा अपन नीक लागैया। जोड़ के कहै छी ई कुलक्षणी मनुष्यनी के दूर राखू हमर बाल बच्चा के कुछो भऽ जेतै तब हम केना के जीबै। हमरा रहै तू हे हमरा बाल बच्चा के हमरा पुतोह के कुछ होतै एना तऽ भऽ नहि सकै छै। तब उ पुतोह छी हम कथी छी दुश्मन आइ के लऽ कऽ दुश्मन चाल वाला कखनो करनी करै छी तू पुतोह वाला व्यवहार करै छी घर में कथी नहि करै छी। भोरे उठ के दुनू सास पुतोह के चाय बना के दै छी आ एकर ती लेट भए गेलै तऽ भोरे से हमरा से झगड़ा करैया लिया हम और रहब हम छोड़ जो दूरा पर जो भैंसी के सानी पानी लगा क एकरा ई एना किया करै छै my कनिया एने सुनू कहलहुँ की कथी बाप रे एतऽ से जे गेलहुँ हन तऽ आबै छलहुँ अपना जे छै से ओ खेत देख उ जे घिबाही वाली कोठरा वाली खंगरेठा वाली तीनू मौगी हमरा कुकुर बानर रहै तऽ लागि गेल। कहीं मैं तऽ हमरा किया ना बजलियै झोटा पकड़ि कऽ ओकर पोटा निकालि देतियै भैडाही सबके एना की कहलकै अहाँके कहै कि ए हेबे हेबे उएह छै लालमुनिया कुबरी जा रहल छै ए एगो पुतोह के पेट में से जनमेलकै ने हमर सास के कुबरी कहतै रहरी ओकरा तऽ हम छोड़बै ने हम जाइ छी ओकरा से पहिले खबर लए कऽ आबै छी बुझलियै। आ ता ई मौगिया के कहू नीक से बना कऽ जल्दी राखै लए खाइ लए लेकिन झगड़ा नहि करब झगड़ा नहि करबै ओकरा तऽ हम छोड़बै नहि। शर्मा के तऽ पाइ नहिए देलियै हन आइयो नहिए देबै कहबै जे कनि किछु किछु हमरा सामान दिअ। सुनू सुनू ना सुनू यौ अहाँ एतऽ छियै हम तऽ दुकान पर जाइ छलियै कि सामान लै के छै यौ आलू नहि छै प्याज नहि छै। आलू प्याज तऽ कहै छियै सुनू ने आलू प्याज अपन धुन जोड़ि दै छियै आलू प्याज नहि छै दोकान मे सामान नहि छै एकर दुनिया अहाँके दिमाग मे एको बेर तऽ दोकान मे सामान नहि आनलियै केना सामान अहाँ लए लै छियै उ लए लै छै उ चाचा भोरे जे भेजलियै चाचा के ओहो लए के गेल आ तब अखनी अहाँ दोकाने दिस गेलियै ने हम अहाँके देखलहुँ तऽ लाइन काटि देलियै मगर अखनी अहाँ रास्ता टकरा गेलियै। हमरा देख के अहाँ रास्ता काटि दै छी पैसा पैसा बहुत भए गेलै यौ टीना करवा देलकै टीना जब अहाँके कहै छी एक पौआ लिअ आधा लीटर लिअ तऽ अहाँ कहै छी 1 लीटर लिअ 1 लीटर के पैसा अहाँ एहिना लीटर लीटर लए जेबै हमरा दोकान मे पूंजी राखबै तब ने दूटा धिया पुता के कमा के खियेबै यौ अहाँ समझ जाउ छीट देबै तऽ की रहतै। एगो चीज सुनू पहिले बड़ जोर जोर से बजै छियै लोक के सुनाबै छियै सामान राखने छियै दोकान मे तब बजै छियै सामान राखने छियै अहाँ के और लोग लेबै त एला नहि सुझैया आ कहै छै रे मौसम भऽ जाय तकर पर नहि हमरा से लड़े ले लियै सब के लेने छै तऽ अहाँ के नहि कहबै तऽ ककरा कहबै। अहाँ के 3 फेरा मारलहुँ यौ सुबह से 3 फेरा मारलहुँ यौ चाचा के ले लेला सामान भागि गेल अहाँ के देखलहुँ तऽ हमरा लाइन काटि देलियै। मारलियै 4 फेरा मारलियै 5 फेरा मारलियै हम तक नहि जानै छियै नहि तऽ सामान तऽ तेना फुजना सामान लेलकै फुजना नहि दए रहल है पैसा फुजना के कहबै अहाँ के नहि कहबै अहाँ देवता छियै ओ दुश्मन छियै दुश्मन छियै देवता छियै अहाँ देवता छियै ओ दुश्मन छियै हमरा लिए सब ग्राहक बराबर छै ग्राहक बराबर छै बराबर बात बजू ओकरा जाके कहियो नहि हमरा साथे अहाँ लए नहि पैसा छै अहाँ लए नहि छै से बात नहि छै एकर मतलब की नहि देब तब ए सामान अभी नहि देब हमरा घर में साँझ के मेहमान आयल कहला बौआ ये मेहमान ले दियौ ने तेल दियौ ने चीनी पत्ती दियौ ने। आब टुनकी बा घुंघरू के आइ हम जे छै से मरकी वाला के आ टुनकी बा के आइ हम श्राद्ध करबै दैया के दैया कते गो हमरा जे छै से जुलुम केलक हाय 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 हम जा रहल छलहुँ अहीं लगै ई कोन जे छै से छिच्छा आ एकर तऽ अहाँके नीक भेल अहाँके माय पितियान भेल अहाँ कोन दिन के हमरा जे छै से दुश्मनी बदला से दैलहुँ। फकरा की कहै छी हमरा जे कहब से कहू ने हम की केलियै कतौ आगि लगा देलियै हैं आगि लगा देतियै रहए तऽ जैसे बहुत नदी पोखरि से लोक बुता लै छै लेकिन दिल में जे आगि लगेलियै ई के बुतैतै ई के बुतैतै रे टटीबा बोल तऽ के बुतैतै। है आइ तक हमरा केओ चोर छिनार नहि कहलक हम कतौ चोरी छिनार पर नहि केलहुँ हँ बेकार के हमरा कहने जाइ छी हम की केलियै हँ हम लोग भले केलियै हँ आइ तक ककरो बारे में बुराइ नहि सोचलियै। ई पहिले कह जे सब हमरा कहैया कि आइए लालमुनिया एहन जे अहाँ छोटका बेटा के ओते सुंदर बेटा के जे ओहन कुलक्षणी अथी घरवाली कऽ देलियै हन से अहाँके जे छै से केना गुजारा जेतै। तऽ रे टुनकी बा तू हेने कहलिही जे हमरा बेटा के ससुराल में नेपाल में बड़ सुंदर लड़की छै आ तब जाके जे छै से कऽ देलही आ तकर बाद हमरा बेटा के फांस लगा देलक। ने हमरा बड़की पुतोह के देखऽ चाहिए, ने हमरा देखऽ चाहिए, ने कहियो हमरा बेटा के देखऽ चाहिए। ओकरा विरोध से जे छै से हमर बेटा बाहर चलि गेल। आ 2 साल भऽ गेल हन नहि टपैया। हे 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 सुनू काकी, बेसी अंत अंत बात बात नहीं बाजू, हमरा क्यों एना नहीं कहैया। अब अहाँ काकी छी, ठीक छै, एगो दूगो बात कहि देलहुँ। हम जे करेलियै तऽ ई तऽ उपकारे आ धर्मे ने हम केलियै। कथी भेलै, कथी भेलै? हमरा एगो बच्चो के जन्म देलकै 2 साल पहिले, सेहो बच्चा जे मरि गेलै ओहि बझनिया के लऽ लऽ कऽ हम पूजा करबै। एगो जे एहन गाइयो होइ छै कसा अगर तऽ नट्ठा पट्ठा भऽ छै तऽ कसाई हाथे बेच दै छै। अरे कसाई हाथे भेज दै छै से हमरा घर में रहे जे हम कपार में कसाइट देलहुँ। हम तऽ जहिया कहियो गेलियै, केओ ककरो एहिठाम कहियो कहियो जाइ छै तऽ सब दिन तऽ बोली बानी पढ़ल लिखल से छै, तऽ तहन एहन बात किया भेलै? तऽ से रहे तऽ किया ने अपना बेटा से बियाह कऽ देलियै, अपना भतीजा से बियाह कऽ देलियै, किया हमरा बेटा से अहाँ जे बियाह केलहुँ? फटर फटर कहै छियै तऽ हमहूँ एगो उलहन दै छी। कथी कथी? सौंसे काना फूसी होइया अहाँके ई अथी के बड़की पुतहु के। केहन जनमलवा दाइ हमर खिस्सा करतै, कोन टटीबा हमरा खिस्सा करतै। अरे बा, अरे बा, से ने से कऽ देबै, ओकरा आगि लगा अरे देबै। अपने नाम के हरदय रहबै जे सौंसे गांव के गाय देने फिरै छियै। ढाठि देत भात पानि से बढ़ि देतै तऽ छोटकी के पहिने सुधारियौ ना। जल्दी जल्दी बताबऽ कथी? अहाँ छोड़, जेठकी के पहिने सुधारियौ ने। कथी? हमर पुतहु के मैया के मैया केओ जे बाजै छै तऽ ओनाही बाजै छै, बिना आगि लगने धुआं उठै छै। हमर जेठकी पुतहु सुंदरपुर वाली जेहन मिरचैया वाली छै एहन सुंदर से तऽ पान टोल में नहीं हेतै ओहन केकरो पुतोह, तेहन हमर पुतोह छै। अरे 5 टोल में हजार में एगो, 5 टोल में नहीं हेतै तऽ लोक के जे छै बिरनी कटने छै जे एगो अही पुतोह के बारे में बात करैया, ओनाही बात करै छै। सौंसे जे गुलगुल भेल फिरै छै, बाप रे एहन बदमाश छै, भोग तक नहि तानैया। हम जतबी कहि रहल छी चुपचाप ओकरा बाप के जाके जे छै से बोला के लाउ आ तकर बाद जाके जे छै से ओकरा कहियो जे छै अपन बेटी के लऽ जाय, नहि तऽ हम से ने से कऽ के हम आगि लगा देबै टट्टी। अपने सबटा खेत में चढ़ि गेलै आ लार छलै गाड़ी के छोड़बै ना हम बाढ़ि कऽ लऽ गेलै। कथी भेलै? हमरा गाड़ी पढ़ल करू, अपने छिया बदर खसनिया, बुझलियै ना? बदर खसनिया अपना रहबै। हमर सास के किया रहलियै, हमर सास के किया लटकल रहियै तीनों टा मिल के? हां कथी ले लटकल रहियै? किया कहै छियै कुबरी छियै तऽ हई छियै तऽ हौ छियै, कुबरी छियै तऽ हमर सास छियै ना। कि भैंसा सरहा जकाँ लड़ाई करे, भैंसा सरहा जकाँ थुतना झाड़ देब अहाँके। हमरा झाड़ अहूँ के छोड़ देब, अहाँ देखलियै हन जे हम कखन की करै छलहुँ। हमर सास कहलकै जे रास्ता नहि चलै लए देलकै, ओहिठिना गेल रहे हमर सास घुमै लए तऽ अहाँ सब किया गारि देबै, किया कहबै कुबरी? अहाँ देखने रहियै कुबरी कहबै अपना बाप के, नाना के, दादा के, अगर हमर सास के कुछो कहबै ना तऽ छोड़ि देब पकड़ के, बुझलियै कि ना? आइ दिन से हम देख लेबै ना सास के हमर कुछो लगबो तऽ की बुझाइ छै? अहाँ देखै तऽ फाड़ के ओदार के केना छै से तू जे भडारी से खाती, तू जे भाई के खेने छै, साय के खेने छै, ओ जे खसोनिया कहबै ना तऽ कहबो ना छौ कुबरी तऽ कहबो ना। तू देखबी गा, तू देखबी की बुझाइ छै? तू छै मोटकी, तू छै धम धुसरी पतार की तू छै बीस फुटरी किया ना रहबै? की बुझाइ छै? बाप रे बाप, हमर सास कथी के आगि देखबै? तू कुछो के आगि देखलियै? हमर सास के ना देखलियै? हां ला रे बै, छोड़बो अगर हमर सास के कुछो कहबी तऽ झाँटि देबो, पकड़ के बढ़िया से तोड़ देबो, के मुंह में हाथ तोरा तोरा ससुर के मुंह में, तोरा भैंसुर के मुंह में, तोरा सब के वो पूरा हमरा भैंसुर सास के मुंह में, हां सब के मुंह में हाथ देबो, बुझलियै ना? बच के रहियो ना तऽ हिच के देबो बीच में, बीच से खींच देबो, खींच देबो, बुझलियै कि ना? अच्छा हमरा भरबी सकबी, हमरा से हमरा से सकबी है? हां गे, हां बाप माय खियाइ ना छै, हमर सास ससुर खियाइ ना छै। बाप रे बेशर्मी निर्लज्जी लाजे शरम नै होइ छै। निर्लज्जी कहि के ए चुप ना, तोरा तऽ बाद में निपटाबो, पहिने ओ मौगी से निपटि के आबै छियौ हम। नहीं हमरा तऽ ओकरा बुझेनाइ अइ, लेकिन सबटा बीमारी बुढ़िया जेठकी छै। सुन कहलियै कि सब दुख हमरे पड़ि गेलै, सौंसे भगवानो दुख देने छै, सासो दुख देने छै, दियादनियो दुख देने छै, केना के जीबै हम? नहि हम बात बुझै छियै, बात बुझै छियै जे सबसँ बिकाय पहिने बुढ़िया यऽ। आ बुढ़िया जे छै से किछु उल्टा सीधा सेहो छै, बिना आगि लगने धुआं नहि उठै छै गाँवमे तऽ हम सुनै छियै। आ अहिना अहिना नट्टी ने कर जे छै से तोहर दियादनी छौ, हम बात सबटा, लेकिन एगो चीज कह, घर तोहर, हमर काज रहे विवाह कए के केकरो घर बसा देनाइ, हम घर बसा देलियै। तोरो बाप जे छै से हमरा छोड़े नहि जे हमरा जे छै से एहि बेटीके कतहु जे छै से बढ़िआँ ठाम बियाह करा दिए। आ तखन हमरा किया ई खापड़िसँ कपार चुड़ल जाइए? ई बुढ़िया हमरा कहै छै खेतमे टुनकी बा फौती बा, अगर ओ बूढ़ नहि रहितै आ केओ जवान रहितै तऽ एके मुक्कामे हुक्का हगा दितियै हम। से त कहै छै ओकरा ओते रिस उठे जे हमरा दुख दै छै ओते बुढ़िया आबै छै कोनो से लाठी से खोचारै छै दियादनी 10टा गारि पड़ै छै। हैं बियाह केहन घर पहिले एहन घर रहे एहन रहे बुढ़िया नटिन त कथि ला हमरा घर में आनि के सड़ देलकै। एहिमे सबटा खेल पेच ओ बुढ़िया करैत हेतै वएह बुढ़िया सनका के पहिले नै देखना रहे जे बुढ़िया एहन छै एकर खानदान एहन छै कहि के अखनी जे हमरा एते दुख दै छै की करबै धिया पुता बिना धिया पुता के संसार में हम मोगी तऽ नै रहै कहलियै छै। जे बूढ़ सूरक आब की होइ छै बूढ़ सूर एक पेट खाइ छै कोन में रहै छै कते लोक के लोग घर में छाँटतै तोहर अपन जीवन छियौ तोरा पति संगे रहनाइ छौ तो बैठले पति पत्नी अपन सुख से रहतै ई सब सोचै पति संग रहतियै त हमरा इएह दुख हेतियै नहीं बुझलहक। दुनिया अरे में कतौ सुन सुन बियाह कतौ भी लोग लड़की के करै छै ओतेक ताम झाम कर दायाँ बायाँ नहीं देखै छै जे के छै के ओकरा घर में बताह छै के पागल छै के की छै के डाइन छै के जोगिन छै एते नहीं देखै छै आब। तो हम तो लड़का देख के जेहने सुंदर तू तेहने सुंदर तोरा हम पति कए देलियै कह जे हमरा पर विपरीत भए गेलियै जखन देखैयै तऽ कनाइ रे जकाँ डरो भए जाइए आँखो छै डोका सन सन कखनो धोए भाले भोंकि दियौ ओकरा आँखिमे अब हम की करी। तहिना हमरा करै छै जहाँ एकरती कोनो चीज जहाँ एक शब्द हम बाजबो न करै छै उल्टे चलाबै छै 10टा गारि पड़ै छै। तू एगो काज कर दुनिया में के ने बाँझ बैला नहि छै लोग। तोरा पिता के हम फोन करै छियै आ तूहो कर बुझलक ने एगो दूगो समाज में छै जरो जना निकलै छै तहन बात सबटा फरिया एतै जे तू छहक बदमाश कि ई सब छै बदमाश आ से जो हेतै ने हे हरी में ठोकि देबी तू बात की करी। भोर तऽ भए गेलै या दुपहरो भेल जाइ छै आबो ने खेत में जेबै तऽ जेबै कखन। हां सुनू हां लदीमा के लदीमा हां बोलू ने बाऊ के नहीं समझाबै छियै की भेलै की भेलै की भेलै एना जे झगड़ा लगबैया आगि लगबैया की लगे ना घुरे छै की कहू ना बहू के समझे ना घुरबै की कहबै कोनो बात तब ना बुझबै की लगे ना घुरे छै की फिरे ना घुरे छै। आय हमर बुढ़िया जाइत रहे छै से बुढ़िया के रोक के ही हां हां कुबरी जाय छै कुबरी जाय छै ई कोनो तरीका छियै ई कोनो अथी छियै ना ई सब बात हमर बहुरिया त घर से नहीं निकले छै हमर घर से निकले नै छै पूरा पूरा दिन से निकले छै काम पर आ बहु निकले छै गाम पर पूरा पूरा दिन ओइठिना नहर पर हां ही अखनी हम जेबै ने घर तो घरे बहु हेतै घरे पर त अहाँ सिखबै छी हमरा। अखनी खेत हम खेत दिशा गेलियै आब ओइ खेत से ओइ खेत जा रहियै आब कहै छी त हम अखनी चेक कए सकै छी हमर बुढ़िया घर पर छै कि चेक चुक कुछो नहीं। आब त हम कहै छी बहु के अहाँ के छोड़ब नहीं तेहन मार मारब झट्टा पकड़ के तेहन मार मारब नहीं करू हमरा बोरिया के नाम नहीं लियो हमरा तामस उठैया हमर बोरिया कैला की अहाँ के कथी उंगली देखबै छियै ना हम कहू ना पकड़ के अहाँ के पहिले तोड़ब तब बहु के हड्डी तोड़ब बुझलियै कि नहीं बहुत एना ना चाहे ना लड़े झगड़े में ना के लड़े झगड़े छी हमरा से बहुरिया के जाके कहियो बहुरिया के उ मिलैया ना के अहाँ के बहु नहीं या उ छियै हमरे त ओकरे ने कहबै की की भेलै नहीं भेलै अहाँ ने मैटर समझबै मैटर की हमर बुढ़िया जाइत रहे छै तकरा कहै छै हे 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 या कुबरी निकलल है या कुबरी निकलल है। हां कुबरी छी हमर बुढ़िया कुछो रे ना रे एना के चलै एना एना के त ओकरा कुबरी ने कहत निकी कहत आ चला के सुटकला कहबो बदर खसबा कहबो त निक लगतौ। ए ए हमरा से ओते नहीं झंझट करू ओकरे से समझाओ मोर महिला से हम नहीं लागल चाहे मोर महिला से बहुत नहीं समझाबी त काट के गाड़ में छीना के झाट के रख दबो बाप रो बाई बाप रे ए ओते नहीं बोलू एते नहीं बोलू हां सन के हमरो छै ना ना नहीं करू ना हां सन के ककरो देख तोर मुंह अथी रहतो झरकल त तोरा झरकाला झरकाला निक लागतो हां हम नहीं सकब बाप रे बाप अहाँ से नहीं सकब त बाप के समझा देबै हमरो से नहीं भिड़ै ल ना त ओकरा नीक से हम हमरा बोरिया ले जो धान की से धार नहीं रह देत। अच्छा खिया पिया के रखने छियै हमरा हमरा सुनू ना अरे हम खेत दिशा जाइ छियै हमरा खेत दिशा जान दियो खेत दिशा ने पहिले फैसला कर तकर बाद खेत दिशा जियो। हां एने सुनू ना एने सुनू सुनू अहाँ जो अंगना में छै हम आबै छै खेत दिशा तो फैसला होतै आबै दे अंगना से अंगना से तोरा काटी फुटा दे या वाली कते जबरदस्ती एकरा सास के हम लोग के उपकार केने फिरै छी आ तहन हमरा जे छै हम सुनू कनिया की भेलन काका कुबरी बुढ़िया जे रहे ने कनि बूढ़ जे नहीं रहते ने त एकरा जो अथी छै ओहिठाम ओ घैला ऊपर में उगत और हम फोड़ि दितियै पकड़ि के ककरो हां बेकार के जे छै से गरियेनाइ शुरू केलक ककरो बियाह दान केओ करबै छै त नीके बात छै ने। की पूछै छथि बुझलखिन बियाहो ककरा जेठकी के छोटकी के करबेने छथिन बुझलखिन ना हम जेठकी के करबेने छियै आ सुनै छियै जेठकी सबसे पैघ नटिन छै त अपनो घर के ने कनि देखतै जे हमर ओहि पुतोह में की चाहिए दुनू के ने देखक चाहिए नटिन छै या कुछो छै एकर जे ई छोटकी छियै मिरचैया वाली की कहियन बाप रे बाप मिरचैया वाली जेठकी छियै नेपाल वाली छोटी हम नेपाल वाली के बियाह करेने छियै जेहने छै की कहै छै जेठकी तेहने छोटकी एकर जेहने नाम छै मिरचाई तेहने करनियो छै मिरचाई एकरा साउस के हम सब नामो ने कखनो चलै छियै भगवान छियै जकर नाम जपबै काका से पहिले कहता तखन देखथुन जे ई एते खेत में लड़ल है हमर लार के दन बान्हि लेलक से जाइ छलियै देखै ले आ ई की कहै छै ठार कऽ लेलक ओहिठिन आ लड़ै के एते जबरदस्ती छै हम मुखिया सरपंच के छै कहले पंचायती बसे बने त साउस के हट के राखो एकरा साउस के ने टोकै छियै ने बजबै छियै ने घर ने अंगना ने हम सब कुछ ने जाइ छियै तहन त भेलै जे पुतोह अलगे फाँड़ बनि के लड़ऽ फिरै छै आ साउस अलगे फाँड़ बनि के लड़ऽ फिरै छै। उ सब साँड़ पाड़ा सब छियै बुझलखिन खाय छै घर में अपना घर में आगराय छै जाके दोसर घर में हमरा सबके ओते टाइम छै जे 2 शेर 2 टका हमरा घर में ये ने त हम जे छै से निमहि जायब। समाज बड़ पैघ चीज होइ छै। एगो काज करो इहो सब 2-4 गो जनानी के जुटाबो हमहूँ सब जुटाबे सब गारि सुनै दुआरे गाँव में नहीं जन्म लेलहुँ हँ। एकरा अंगना में पैस के एकर फैसला करो गलती ककर छै। जो नेपाल वाली के हेतै तऽ हम दंड जुर्माना देबै ओकरा बाप के बदले बुझलखिन। आ एकर जे छै से अथी करता गारि बार बार दे जे बिना मतलब के गारि पढ़ल के हन तकर पहले फैसला करब। हम हे पुआर में गोटा एक दिन में घुसिया के जरा देबै ओकरा में लकड़ियो ओकरा परिवार के खर्च नहि लगै छै कि जे उड़ मारै छै लगै छै और कोई आदमी छै कि नहि एक बेर ने हमरा देखऽ चाहैया। आँय ई सबटा जे छै से छोटकी मौगी के चलते होइ छै नेपाल वाली के चलते। आ बजर खसते घुंघरुआ के जे ओहन घुंघरू जे छै से हमरा बेटा के बियाह करा देलकै। बड़की ये बड़की बड़की देखो इहो मौगी कतऽ चलि गेलै। माये जा माँ का हमर हालत खराब कर देलक ये। ना ना ये ई हाल अहाँ के कतऽ गेल रहे तोरा सार पर आ रहा के खार लग पटक देलक। उ कदीमा के बौ हमरा पटक पटक के मारलक टांग हड्डी तोड़ देलक। कदीमा के बौ गेदा एगो खंगरेठा वाली ओकरा त हम से ने से क देबै ओकरा देह में के हम आगि लगा देबै ओकरा हम बेटा के खा जेबै ओकरा से के खा जेबै। सुनू ओकर बौ के नहीं छोड़ू आ एगो और मोटकी मौगी जे या कथी कहलिए नाम हरौठा वाली के फरौठा वाली कथी नाम छै रगाली सबके ककरो नहीं छोड़ू एक तरफ से सबके खाओ। उ कठे वाली हां गई में हमर टांग के माय माने सब अहाँ के बेइज्जत केलक। हां सब पहले उ हमरा ओकरा हमरा बुझाय पर छै कम। आय हमरे नाम छै जे छै से कुबरी लाल मुनिया केहन केहन कत जे छै से हमे सोध ले छै खा जाइ छै। अहाँ के मारलक अहाँ के एना केलक। हां हां कहै छै कि देखियो कहै छै कि तोर सास कुबरी छौ ने झुकि के चलै छौ नहीं तोरो टांग रहतो नहीं तू फरफरेबी तू कुबरी भए के चलबी। ये सब बेइज्जत करलक घिसिया घिसिया के मारलक ये बहुत बाबू गे सब कल मुही के चलते भेलै लेकिन गेलै हन कत समझ नहीं हमरा आबै छै। My यो कल मुही के घर में नहीं राखू यहाँ से टा जाके कान भरलक ये अपना आर के बारे में बुझलिए। हमरा नहीं पता हमरा की पता हम त गेलिए आज अगर अइते त ओकरा हम झट्टा पार के पट्टा निकाल लै छै। आ रुकू आब एना नहि हेतै अहाँ त सब बात जानै छियै। हमरा के बाद आज हम मरे जाम आज सब के हेतै राजपाट जते गुण बान छै सबटा त अहीं के हम देम हमर जते हथियार छै सब अहीं के देम। माये जल्दी हमरा दए दियौ अकेले अहाँ रहै छियै हम 2 गोटा रहबै ने तऽ ई रानी बेटकौकी सब नहीं लागतै बेटो लागे पहिले तऽ घरे में अपन जड़ि के खत्म करबै फेर बाहर में लेकिन ई तीनों टा के नहीं छोड़बै ई तीनों टा के जरूर। एक काम करू हां एक काम करू चलू घर आ ओहि के बाद अपन देवी दुर्गा के जे छै से बाहर यहाँ सब गुहार कऽ कऽ आ सबटा दऽ दै छी। देखियौ मन तोड़तै से पहिले एगो बात बोलू। हां कोई एबो करै छै आइ 12 बजे राति में। हां चलम श्मशान में आ ओतऽ जे छै से ओ ने लोचना छलै तेकरा बेटा के तऽ हमही ने मारलियै ओकरे गारने छियै। ई धोचिया के कहियो बाल बच्चा नहीं हेल देबै बुझलियै एना पेट में हैत आ सुरक सुरक के खैने जाउ वएह जे काम हम करै छलियै वएह बच्चा के उखाड़ि कऽ और अहाँ के हम केना जे छै से जिंदा करबै सबटा और केना जे फेर मारि देबै सबटा अहाँ के हम सिखायब। नहीं पहिले सबसे पहिले हमरा वादा करू। हाँ। ई तीनों टा धोचिया जे छै कदीमा के बौ आ एगो जे छै हरौठा फरौठा वाली तकरा पहिले खाओ। एहि दुआरे ने ते चलू ने आइ 12 बजे राति में अखन चलू देवी दुर्गा के सबके घेर लै छै आ 12 बजे राति में श्मशान में चलम आ ओ अपन जे तंत्र मंत्र सबटा हम अहाँ के दऽ देब आ सिज कऽ के तब एहि तीनू जनमलवा डाही के एकदम कच्चे करकरा जेबै छोड़बै ने। हाँ। चलू कनिया घर चलू चलू घुसू घुसू घुसू।